भारतीय रेल एहि नव बर्ख मिथिलाक यात्री के खास उपहार देलक अछि। असल में आब बिहार से चलऽ वाला ट्रेन सब में पैसेंजर सबके बिहार सहित मिथिलाक स्वाद भेटऽ वाला अछि। से एहि लेल जे इंडियन रेलवे मिथिला आ बिहारक खास व्यंजन सबके अपन मेन्यू में शामिल केलक अछि। कोन कोन व्यंजन के रेलवे अपन मेन्यू में शामिल केलक अछि, कोन ट्रेन में भेटतैक मिथिलाक स्वाद, सबटा कहब। मुदा ताहि से पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी Akshay. Indian railway catering and tourism corporation अर्थात आईआरसीटीसी बिहार से चलऽ वाला लंबा दूरी ट्रेन में स्थानीय भोजन आ नाश्ता परसबाक निर्णय केलक अछि। वा एकरा एना कही जे जे ट्रेन जाहि स्टेशन से विदा हेतैक ओतऽ के लोकप्रिय भोजन आ नाश्ता रेलवे मेन्यू में शामिल रहत। से रेलवे ई तय केलक अछि जे सब ट्रेनक यात्री लोकनि के भोजनक मेन्यू में दही चूड़ा, मखानक खीर, मकईक रोटी, साग, लिट्टी चोखा आ प्रसिद्ध मनेरक लड्डू भेटत। एतबे नहि, यात्री लोकनि के मखानक खीर में शुगर फ्री विकल्प सेहो देल जायत। पूर्व मध्य रेलवे के अधिकारी अनुसार ट्रेन में यात्री लोकनि के नाश्ता में ई व्यंजन सब देल जेतैक। तकरा बाद लंच आ डिनर में बाजरा, कोदो, ज्वार आदिक बनल पकवान सेहो देल जा सकैया। पूर्व मध्य रेल में एकरा लऽ कऽ तैयारी शुरू कऽ देल गेल अछि। आईआरसीटीसी दिस सँ शुरू कयल गेल ई सुविधा सबसँ पहिने राजधानी एक्सप्रेस में भेटत। तकरा बाद अन्य महत्वपूर्ण ट्रेन सब जेना Vaishali superfast, Bandra superfast, Bihar Sampark Kranti, Sampark Kranti superfast, Purvaiya express, Swatantrata Senani सन ट्रेन सब में सेहो शुरू कयल जायत। खबर ई अछि जे ई सुविधा यह जनवरी मास से शुरू कयल जायत। मतलब साफ छैक जे भारतीय रेल लोकल फूड के बढ़ावा देबाक लेल एहि नव बर्ख ई महत्वपूर्ण डेग उठौलक अछि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जो एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केलहुँ अछि तऽ एखन सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर से हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर डॉट कॉम पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलिए ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।